अरे चढ़ली जबनिया में कुल कुल ठंडा। गई दैया आ यहाँ ना। हाँ ये। आ ये कथी किन कऽ लऽ जाइ छी? जा आँखि में टप्पर बान्हल यऽ, देखै नहि छियै पंखा लऽ जाइ छियै। बाप रे बाप, बरखौ तऽ फूकैया अहूँ के। ए, की कहू, वही के गर्मी में तऽ पसेने से हाल रहे बेहाल रहे छी। ये से तऽ रहै, लेकिन गाछ वृक्ष लए बैठे तऽ हवा तऽ सात रंग के लगे। के कहलक कतनो गाछी वृक्ष लए बैठब तऽ गर्मी से नहायले रहब, ताहि दुआरे अपना घर में लाइन में घुसाउ आ पंखा चलाउ आ ठंडा कुल कुल हवा खाइत रहू। तऽ जाउ ठंडा होगा, फेन गर्मी होबे करतै, फेन टॉयलेट नहि जायब तैयो गर्मी लगबे करत। गर्मी से डराय के नहि चाही। जा। हमरा डराय नहि छियै, अहाँ तऽ एक नंबर के कंजूस आदमी। हाँ ये अहाँ के मुंह पर लखिया फेंक दू तऽ बड़ दानी। जाओ जाओ जाओ। घर में तऽ एगो बेना जुड़बे नहि करे तऽ पंखा बेना नहीं जुड़े काने चार नहीं है, पूरा पड़ल बेने बेना है। तो एहि पर तऽ रंग बिरंग के लोग के बीमारी लागि गेलैया। जब समाज खोजे है सुतले सुतले सब चीज, बटम टिपू तऽ पानि आबऽ चाही या बटम टिपू तऽ हवा चलऽ चाही। हम नहीं वन करती, देह ने काबू है काबू। ओ बाबा गे भाई, गे भाई, गे मरि जाब के गर्मी सँ। हे भगवान, कते गर्मी कइने छ, तू मारि देब की? बाबू रे बाबू, जा जा आगे गाँव के दाय छी आय, माथा उघारि कऽ बैठल है धोतिया के माथ पर ले ना। कथी माथ पनुआ लिए? आय गर्मी से एकटा हालत खराब है, पहिर दै छै साड़ी ना वो बहुते है, बुझलियै? तऽ कथी गर्मी रहे तऽ लोक नुआ फटा खोलि लेतै। अरे माय, लोग के सब के घर में पंखा होते, गांव घर में ले शहर से लग गांव घर में ककरा घर में पंखा नहीं होते? केहनो गरीब के घर में एकटा पंखा होते। अहाँ हैं अहाँ के एते धन बीते एकटा पंखा नहीं जुड़ैया? लागि गेलो बेमारी। दुनिया के देखै छै गे, हाथ बाँहि काबू में राख, एतेटा के बेना लऽ ले मुँह पर एना एना होंक। पहिले जमाना में कहाँ लाइन छलैया, कहाँ पंखा चलैया। अभी है ना लाइन तऽ पंखा नहीं रहतै? नहीं है ढौआ, बड़ महग, ओते महग हम कैला जब लाइन लेबा ला, ओते ढौआ के कुछो खा ले तऽ काया में चलि जायत। माँ ये खाली खाई वाला बात नहीं है, मोन ओल फूल भ जाए, वो खियाई लगी मोन केना दुनी माथा दुखाय लगे गर्मी से उसी। एना कर, एना केने रह आ एहि लऽ कऽ एना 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 पंखा डोलबैत रह। उहे तऽ अपना जेना जिंदगी बिता रहली तेहन सोचै छी हमहूँ ओने करबै। हमरा जे कुछो भेलै ना तऽ बुझब अहाँ, गर्मी से जे हमरा लू लागि गेलै तब कहै तऽ यागा तो ओते कैला सोचै छै। अपना सब देख, अपना सब चूल्ही पर खाना बनबै छी हैं? हाँ। चूल्ही पर खाना बनबै छी, हाँ। मेहनत करै छी, कोनो हाँ। बीमारी लगैया नहि लगतै। तहिना गर्मियो काटि ले आ 2 महीना के मात्र बात है, 2 महीना कटि गेलै भऽ गेल। कोन जरूरी ओते ढौआ खर्चा करऽ के? ओते के बढ़िया साड़ी लऽ लेबा। चल अभी तऽ चल, चल बात बुझ। भीतरी तऽ आरो आगि बरे। आगि बरे। बड गर्मी भी। तऽ एते बैठा दुनू गोरा। हेलो, गोर लगै छी फुआ, केना छै गे? कथी कहै छै गे, गर्मी बेसी बढ़ि गेल है, निमन से रहिए। आ हम सब निमने से छी। आ ये कहियो एबो नहि करै छै, कते दिन भऽ गेलो अयला? या न टाइम मिला के हेतै हेतै, ले रखै छियै। के छलैया? फुआ छलिया। कोन फुआ? कलकतिया वाली। कोन फुआ है? ए दीदी फोन कयने छल। हाँ, हम कहलियै कहियो अयबे नहि करै छै, बेसी दिन भऽ गेलै, या तऽ कही अभी तऽ नहि अयबै। आइयै, एते गर्मी में के जाही दोसर गाँव? आँय, कते नीक है अपना घरे। गर्मी में केओ कतौ नहि जाइ, आदमी के सांस लिए के फुर्सते नहि होइ, गरम से केना ने केना बुझाइ। हाँ से बात तऽ है। गे my, hmm? माथा दुखाई। माथा दुखाई है? हाँ। जो न जो पंखा में बैठ ना, गरम से माथा दुखाई है। पंखा में बैठ के जो अहाँ ग्लूकोज घोरि के पिया दियौ। हाँ तऽ चल चल अबै छी। ते पानी पीते पीते पेट छताइ हमर खाली। गे माय गे, गे केना तनी मोन करे गे माय। कथी भेलै गदिया? है ये कनिया, ये गदिया गए गए दौड़े जा जे लोक सब गए, ये कतऽ गेलै? की भेलै? उठा जा जा। ए ए अच्छा अच्छा। ए, पहिले पानी लाबि के छिटू ने देबऽ पानी। ए पानी लगा पानी। तो बौआ रो कटका कल पर से दे पानी तो। देबऽ। जल्दी लगावा हो, जल्दी। पानी लगा। हम जल्दी पानी लगावा ना। छी- मुंह पर, मुंह पर मारा, मुंह पर। कथी भेलै कनिया? कनिया कथी भेलै? बुझाय है हो काका, गर्मी से बेहोश भ गेलियै। देखे नै छी कते गर्मी है। अते गर्मी में घर में एकोटा पंखा नहीं त बेहोश हेतै कि नहीं? हेबे करते की। हे दिमाग ये कि नहीं एको रति अहाँ के नहीं बुझाइए कि कते गर्मी है से? से त गर्मी बुझाई। हे पागल औरत, गर्मी से कते जगह आदमी सब मर मर गेलै। हाँ आगे काकी एगो पंखा किन देबै त नै हेतै? हम मर जेबै। कते बकचूस छी गै। नहीं नहीं अभी चिंता जे देखबै ऑफिस और कथी स्कूल स्कूल से सब चीज है ना से बंद है गर्मी के कारण से। हाँ, कते जगह मर गेलै हमरा उहे त सुन लिअ। पैसा है रखने, आदमी मरतै त पैसा के सहिते लके जेतै, घर में एगो पंखा किन के रखते से नहीं। हे बौआ ओना ने बात कही जाय जा, हम व्यवस्था करै छी। ठीक छै व्यवस्था भौजी। करे नै छी काकी, लाइबे ले पुतोह मर जेतौ त कथी हेतौ पैसा ल क? नहीं मरतै, कैला मरतै? हम मरब, पुतौआ कैला मरत? उठा के दे जा। गो। चल। उठा के ला, उठा। बेचारी गर्मी में बेहोश भ गेल छलै। बड गर्मी है, कह देने चला जाही, चला जाही। कनिया पानी सानी बेसी के पिया, गर्मी बेसी है। हे पंखा आनि दही। पंखा आनि दै छै, जाउ ना कोनो जोगाड़ करै छी। होते ठीक है, अहाँ के घर जोगाड़ करू। लाइन एलै त मार कोन के खर्चा के घर भ गेलै। मोबाइल चार्ज करू त पंखा चलाउ त बल बारू। बदर खसुआ के एकरो कैला ओते गर्मी से त अबैये। माइकल के तैयार भ के रहला बुझाय पंखा किन जेतै तब सुतबै मजा से हवा में। भ गेल तैयारी? हाँ माई भ गेलै, चल। केना चलू? हैंड पर्स लला, दूगो कपड़ा धल। आई माई त पंखा किन जाइ छी त पंखा किन जाय के कैला लेतै अथी कपड़ा हैंड पर्स कैला? तोरा दिमाग ह? कपड़ा नहीं लेबा, हैंड पर्स नहीं लेबा, रिलेशन ओइया जाइ छी, रिलेशन लगमे 2 दिन 4 दिन टाइम लागत, अपने मने ओहिना भऽ जेतै। रिलेशन? हाँ भतीजा ला जाइ छी, भतीजा ला। अखनी एते गर्मी है ना, हमार भतीजा एगो पंखा किनलकै जाइ छी ओही या 1 महीना रहब नीकसँ, आ जब मौसम ठंड हेतै तब अपना घरे आयब। चल। माय ई छिछियानी वाला आदत हमरा नहि नीक लगी, साचो कहै छियै। एकटा पंखा किनम अहाँके कथी जाय माय? त कहे ना बाप के देतो बड़का पंखा, पंखा ले पंखा। 2 दिन के बात है कि नहीं? ये जा जा चला का निकला ना, फोन केने छले छोरा कोने छले या जाइ छी भेंट घाट। तोड़ दही, तोड़ दही। बाप रे बा, एकरा की जान गेलै बनर जाने आदि सुआ। चल जल्दी से, कते गर्मी कऽ देलकै, एकरा ती भक मारे है भगत। अरे चल मत पर नुआ अपना न, हम अपना नैहरा जाइ छी ने, भतीजा है भतीज पुतोह है, एना कऽ चल देख मनुख जकाँ लगै छै, चल आगाँ बढ़। हाँ मक्खी चूस बुढ़िया खा गेल। आबा ना। हाँ आबै छी, ढौआ ले कऽ जेतै नर्क में। भतीजा रे बौआ, या हम छी बुआरो। खुश रह, खुश रह भौजी। हाँ केना छ कनिया? ठीक छी, गोर खुश रह, सोहागवती पुत्रवती गजा के बेटी बड़ के भ गेल बुआरो। हाँ खुश रह, खुश रह। बैसल ब्रिंच घिचू ने, कनिया निया घिच घिचू घिचू घिचू। जमाई गे कहाँ घिचाइ हो? कथी कहै छै, गर्मी है ना। पंखा देखो पीठी ओकर हवा लगा लिया। बैठ कनी पंखा चला दे, चला दे, चला दे। कते में देलको बुआरो? बड़ चिकन ले ले है। ई पंखा पड़ले 6000। 6000? हाँ तब त बिलो उठैत हेतौ बढ़िया। हाँ बिल उठी के, गर्मी तब मर जाओ गर्मी में है, बिल उठी तो उठी। हाँ गरम लागि गेल होत नहीं, बड़ी दूर से लिया मारे रौद है, केना चली रे? बड़ छल शौख लागल तै दुआरे आबि गेल। कनिया नीक लगै है? ठीक लगै है नहावा? अच्छा आब 1-1.5 महीना ओहिठाम रह, हवा खाइत रह। हाँ बाप रे आत्मा जुड़ाई। नीक लगै है? हवा खा, बुझला? 1-1.5 महीना। ले ले फ्रिज के पानी पी। फ्रिज लेने छी? हाँ गे दीदी, ये गर्मी में ये पानी कहाँ पियाई है, मारे धिपल रही। हे फ्रिजो है। अड्डा मार करो हो के ही कौना गर्मी काट कर जाके ही। हमरा नीक लगैत रहे ना, लेकिन खाना बना के देबे करतो, आराम से रहल तो। ना कर ना दीदी। हाँ तो दुना आदमी जो भीतरी आराम कर के जो। भीतरी में फेन हवा नहीं लगते ना। भीतरी पंखा है। 2-2 टा पंखा? हाँ। गे माय गे, जा जा भीतरे जा फ्रिज में का आइस सब दिया हो जा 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 निक केले बौआ रो निक केले अखन गर्मी में भन्ने लऽ ले आ तऽ हम तऽ ओहि समय नहि कम्प्रोमाइज करै छी आर सब केना है हाँ दीदी बहुत बढ़िया बेटी पढ़े है पढ़ी के हाँ ठीक है पढ़ा लिखा आ स्कूल में अथी बसे अभी है आ जाए है आ बढ़िया स्कूल में एसी तेसी सब लागल। ठीक है ठीक है अब अथी मिक्सर सब लेने छे हाँ गए हम हमरा घर में कुछो कमी नहीं जेना तो बेसी दिन बाद अइले है ना ताहि दुआरे तोरा पता न बाप रे बाप कते गर्मी लगै छलै अइया ठंडा है एहि गाछी लए आबै छियै केहनो ने केहनो से हवा बहै ए गोरकी ए हाँ काका आइ गे अते रौदा में कतऽ गेल छली ग खेत दिखा गेल छलियै है अते रौदा में खेत सन जाइ आदमी आय लू तऽ लागि जेतौ आइ हो काम है तऽ नहि जेबै गई काम हो तऽ साँझ के जो भोर के जो अते रौदा में नहीं निकल हेतै आ कहलियो कलकतिया वाली पुतोह के केना है मन कलकतिया वाली काकी कहाँ है से नहीं है नहि हम तऽ बुझै छियै ओकर चालि छिछा केहन है भरि गर्मी में देखिए कतौ ने कतौ मेजमानी काइटे लेते लेकिन पंखा नहीं किनते एक नंबर के मक्खी चूस है कलकतिया वाली हाँ हो की जाने गेलियै बहिं के एते बूढ़ भऽ गेलै अभी तक लगा दिमाग नहि एलै ग हमरा सबके रहिते एना घर में तऽ हम सब गुजारे नहि करती कहियो पीठी में हम कोने लगा लै छी हे भगवान बुझाइ ई दुनू के बाप जिंदगी में कहियो पंखा नहीं देखने है ए की भेलै ए कथी करै छी आँखि में मोतिया बिन छाड़ मरकी वाला देखियो वहाँ घर में हाय ये दुनू तेहने है दुनू तेहने है। देखियो त दीदी के एगो घर ने का पंखा वगैरह नहीं आ एगो एकरा देखियो ये बहरा के पंखा वगैरह नहीं एको बार जे अपना सब ला सोचे है हैं अपन पंखा छोड़ के भरि दिना बिरनाइल फिर छी हम तऽ हम कथी करू आइ अहाँ कथी बुझाइए हमरा दिकनी लगे हम इरिटेट भऽ गेल छी लेकिन केकरा कथी कहिए मुलकाइन सब हवा टांग पसार के मात्र हवा खाय एकोटा काम में हाथ बटा दे है हैं नौकर छी हम ई घर के अहाँ चिंता नहि करू कोनो ट्रिक लगाबऽ पड़तै अहाँ के जे फुआ दुनू चलि जाए अहाँ के फुआ हब भगाओ एकरा दुनू के नहीं तन फिर हमरा से केना भऽ हम ठोट पकड़ि लेलियै कहियो ने बात से नहीं कह सक छी लोलहानी तन आउ ने ये पंखा के हवा खाउ ने आय हां आबै आ छी खाउ ने हमरा सबके काज है भगो एकरा दुनू के आउ ने आउ ने आउ ने आउ ने पंखा के हवा खाउ ने मारे गर्मी है तऽ हां मारे गर्मी एहि बेर बुझाइ दिल्ली निमने आबै हाँ गोर आ लगै खुश रह गोर लगै छी भौजी हां खुशी रह आउ ने पंखा दिसन बैठ जा भौजी अहूँ छियै या अचानक चलि एलै की बात ओ स्कूल के काम छलै किनका तऽ भैया कही चल ना किनका भैया घरे तऽ चलि गेल ठीक है मौसी सब ठीक हौ हाँ सबके बहुते बढ़िया बैस ने बैस ले, पंखा चला दे पंखा चला दे या बैस बैस पंखा तऽ चलले है कहलियै फुआ कतऽ है वो घर में पंखा में सुतल है ओ ही है आइए भौजी तैया सही छै घरे नहि गेलियै 20-25 दिन भेली अभी तक 25 दिन गई भेलै। माय गई हो भैया कथी कहियो हमरा घर एक महीना से छले पंखा ने दुनू सास पुतहु न टांग चियार के सुतल छल अभी तोरा घरे देख छ कहिया कहि पंखा चला के बैठल मतलब भौजी आय एक महीना से हम मौसी घरे छलिया आ ताहिके बाद एलिया तऽ यहू ला कोन काम भेलै यहू ला तऽ वहाँ 1.5 महीना भेल माय माय भौजी ये आ पंखा ने रहते टांग उधर के दुनू सास पुतहु सुतल माय सब दिन के नाटक वहे है तोरा पता एनिया ने बाहर फुआ गई एगो बेनो नहीं है त दोसर घर अभी पंखा के हवा खाई बात नहीं बुझी छी अहाँ कते सब हवा लगै छलैया कि ने से आँखि हाँ पूछ एकटा बात कहता कथी तोहर बेटा नहीं कमाए हँ कमाइए के छड़ा विदेश में है हाँ तो कमाए है तो घर में एकटा पंखा नहीं होई लगभग कैला रहो तोरा घर पर चलि गेलियो तोला आइन लागि गेल देखियो, हमरा आय नहीं लगली एते दिन में कुछो कहलू अभी तार बिता लिया तू ओकरा घर से एक महीना रह के लिए हो भैया तो पंखा के बात कर एगो बेना त भेटबे नहीं करतो फुआ गई है बेना वे राखन दिक्कत कऽ देलकै तऽ सड़ि गेलै तऽ छोड़ि देली। देख कंजूसो के एकटा हद होई। हाँ। बुझले तू ए रहिते ना कोनो दिक्कत नहीं हमरा, एते दिन रहबो केले कोनो दिक्कत नहीं, लेकिन भौजी के जेना गाँवे गाँवे घुमाबी छी एकटा पंखा के कारण से किनको सोच विचार नु कर। आइए 2-4 हजार रुपया लगै ना आ एगो नीक पंखा जे राखि लेब घर में तो अहीं सब सुख अरे, करब ना कि हाँ, हमर हाँ, चक्कर ओकरो नहि रहबै। हम दै छी ढुआ, हम दै छी ढुआ आ जो पहिले पंखा किने घर में लगा ले। कैला रहो हमरा अपने ढौआ है तब ओना नहि ढुआ के सरे भी तू घर हाँ, में। तऽ मार नहि कर नहि रहबो से है ना। दूर हमरा तऽ पते नहि छलै से ई दुनू कोई पंखा के लोभ से आयल है। हमरा घरे जे 1 महीना रहल भौजी 10,000 के बिल हमरा बैठा के हाँ, केना गे। केना के दुनू के भगैली हम। मगर चुप एना नहि देख कऽ मुँह सात कोन टेढ़ करू, अहाँके बिल नहि उठेली अपन भतीजा लऽ आयल छलियै। हैं, कथी नहीं अहाँ उठेलियै आँय? फ्रिज चलैने छी, दू दू गो पंखा हमर चलैया, अब एलू कूलर आनि देब, कूलर हम अपना बाप घर से आनि देब। देखलियै माय जतऽ ततऽ रिश्तेदारी में जाकऽ खाली बेइज्जती होइ छै एकटा पंखा के खातिर। चल। एकटा पंखा कीन लेती ना तऽ एते छिछियाइ नहि पड़ती हम कनिया बहुरिया के। चल बुझि गेलियै। सुनू ना गलती भौजी, हमर। ई पंखा लऽ जायब तऽ लऽ जाओ, कोई बात कैला लऽ जेतै रौ, ओहिसँ नीमन पंखा कीन देबै। नहीं, बैग उठा आब चल। विश्वास नहीं हमरा। चल ना कीन नहीं दे। हमरा विश्वास नहीं। आब हम कतौ नहि जाबी, बेटा एहने लगा मर के जर क्रिया, में जाय। बेटा लगा के क्रिया खाओ, अहाँ पंखा कीन देबै कहि कऽ। या ले भतीज पुतोहु लगा के। या माय गे, नहीं हमरा लगा के नहीं क्रिया खाओ। अपन क्रिया खा। बेटा लगा के खाओ। अच्छा लिया बेटा लगा के खेली, हम आनि देब। हम की जान गेलै, हम कहले जाइ छी ओहू बहने गर्मी में भेटो घाट भऽ जाय, अपनो हाँ, काम निमहि तो जाय। हम बेहोश भऽ गेलियै गर्मी से, तैयो बुढ़िया नहीं कीन देलकै। आ कहलकै चल रिश्तेदारी में पंखा में रह। कीन देब कहि देलियै ना। बैगन दा। आ फेर आ फेर जब ठंडी अतो ना हाँ। तो फेर 6 महीना छी छी। कैला वरना हमरा घर में कोनो नहीं है से चला चल। बड़ बजै एते दिन आइ 1.5 महीना हमरा घर में रहलियै नहीं से एक रति कतौ से मांस आ माछ कीनो के नहीं अनलियै, से कहाँ हमरा बड़ दऽ दैया। दियौ ये। हाँ गए हमरे बाप भाई के संपत्ति पर संपत्ति वाली छे, बुझली कि ना? लिए। हाँ। भाई हमरा कोनो गलती नहीं, माई कोई करब बात जे नहीं, कोई करब। चल कोनो बात नहीं, कतौ नहीं बजिए जाइ छी, एकटा कीन देबै, 2 गो पंखा लेबै, एकटा कनिया ले, एकटा अपना ले। नमूना पीसे तू नमूना। चलो चल। नमस्ते। अहाँ के कुछो नहीं कहलियै, सब गलती अहाँ बुढ़िया के हब। हाँ। सब दिन से मक्खी चूस। आइ दिन से एबो नहीं करब। खाना उना खा के जेही।